पर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। 19 करोड़ से बेसी राजस्व बुझा रहल कैसिनो सबके लाइसेंस रद्द कर सार्वजनिक लेखा समिति द्वारा सरकार के निर्देशन। संपूर्ण वामपंथी शक्ति सबके ध्रुवीकरण आवश्यक रहल माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड कहब। आ तमलोपाक तेसर वार्षिकोत्सव आइ भव्यता संग मनाओल गेल। कुसियारक मूल्य बीतल वर्ष सब बढ़ौने कहैत दोसर चरण के आंदोलन में उतरल सर्लाही के कुसियार किसान सब आइ विरोध प्रदर्शन कयलक अछि। हरियाण में रहल इंदु शंकर चीनी उद्योग आगू कुसियार जरा के किसान सब विरोध प्रदर्शन कयलक अछि। जिला के विभिन्न गावी सब से सय के संख्या में किसान सब कुसियार ल जमा भ के हरियाण चौक से नाराबाजी करैत उद्योग के गेट आगू पहुंच के ओ सब कुसियार जरलक अछि। बितले वर्षक दर रेट कायम करऽ के मांग करैत किसान सब आंदोलित भेल अछि। उन्नीस करोड़ से बेसी नेपाल सरकार के राजस्व बुझावा आनाकानी कर रहल तारे होटल कैसिनो सब एक महीना भीतर बाकी राजस्व नहीं बुझाव ता लाइसेंस खारिज कर सरकार के सार्वजनिक लेखा समिति निर्देशन देलक अछि। समिति के आइ बैसल बैसार से अनुमति लैत काल स्वीकारने शर्त पालना नहीं करे वाला कैसिनो सबके सेहो अनुमति खारिज कर सेहो निर्देशन देलक अछि। समिति के बैसार से स्पष्ट कानून आ कार्यविधि निर्माण नहीं कर तारे होटल सब में जुआ घर कैसिनो संचालन कर देने कहैत ओहन नहीं कर सेहो सरकार के निर्देशन देलक अछि। पर्यटन मंत्रालय किछु दिन आगू मात्रे नेपालगंज आ पोखरा में निर्देशिका नहीं बनावक मिनी कैसिनो के संचालन के अनुमति देलक अछि। तहिना कैसिनो संचालन कर के स्वीकृति देने शर्त पालना नहीं कर नेपाल के कैसिनो में प्रवेश कराओल जायत त अनुमति रद्द कर के सेहो अनुमति पर्यटन मंत्रालय के निर्देशन देलक अछि। समिति पर्यटन सचिव किशोर थापा संग कैसिनो संचालन के विषय में जानकारी लेला के बाद एहन निर्देशन देलक अछि। समिति स्वीकृति लेल कैसिनो सब सँ उठावक बाकी राजस्व एक महीना भीतर में वसूली कर के सेहो सरकार के निर्देशन देलक अछि। एक महीना में राजस्व नहीं बुझाव ता कैसिनो के इजाजत खारिज कर सेहो सरकार के समिति निर्देशन देलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड संपूर्ण वामपंथी शक्ति सबके ध्रुवीकरण आवश्यक रहल बतौलनि अछि। माओवादी केन्द्रीय सलाहकार हस्त बहादुर केसी द्वारा लिखित मार्क्सवादी दर्शन के रूपरेखा नामक पुस्तक के आइ विमोचन करैत ओ करीब 2/3 के संख्या में रहल कम्युनिस्ट सभक ध्रुवीकरण जरूरी अछि बतौलनि अछि। प्रचण्ड 10 वर्ष जनयुद्ध लड़ने पार्टी माओवादी वाम ध्रुवीकरण के नेतृत्व केनाइ संसार के लेल अद्भुत घटना भेल बतौलनि अछि। नेपाल के वामपंथी शक्ति सबके फुटावत देश विदेश के प्रतिक्रियावादी आ प्रतिक्रांतिकारी शक्ति सब लागल कहैत माओवादी अध्यक्ष प्रचण्ड ओ सपना पूरा होब नहीं देव के प्रतिबद्धता जनौलनि अछि। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी अपन स्थापनाक तेसर वार्षिकोत्सव आइ मनौलक अछि। राजधानी सहित तराई मधेसक जिला सब में तमलोपा अपन वार्षिकोत्सव के अवसर पर विविध कार्यक्रम के आयोजन कयलक अछि। राजधानी में शुभकामना तथा चायपान कार्यक्रम अध्यक्ष मोहन ठाकुरक उपस्थिति में सम्पन्न भेल अछि। कार्यक्रम में पार्टीक वरिष्ठ उपाध्यक्ष हृदय त्रिपाठी, उपाध्यक्ष वृखेश चंद्रलाल सहित अन्य पदाधिकारी सभक उपस्थिति छलनि। तहिना उपराष्ट्रपति परमानंद झा, सभामुख सुभाष चंद्र नेवांग, कांग्रेस नेता रामचंद्र पौडेल, एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल, जनशक्ति पार्टीक अध्यक्ष सूर्य बहादुर थापा, राप्रपा अध्यक्ष पशुपति शमशेर राणा सहितक नेता सब तमलोपाक वार्षिकोत्सव कार्यक्रम में सहभागी भेल छलथि। एहि अवसर पर तमलोपा धनुषा सेहो चाय पान एवं शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम के आयोजन कयलक अछि। पिररिया माई स्थान स्थित पार्टी कार्यालय में वार्षिकोत्सव के अवसर पर आयोजन कयल गेल कार्यक्रम में पैघ संख्या में तमलोपा कार्यकर्ता सब के उपस्थिति छलनि। तेसर वार्षिकोत्सव के अवसर पर तमलोपा केन्द्रीय सदस्य एवं धनुषा जिला संयोजक डाक्टर विजय कुमार सिंह केक सेहो कटने छलथि। तहिना काल्हि भिनसर एहि अवसर पर जनकपुर अंचल अस्पताल स्थित रेड क्रॉस सोसाइटी में रक्तदान कार्यक्रम के आयोजन कयल गेल तमलोपा धनुषा जनौलक अछि। हालै स्थापना भेल मधेसी युवा लोकतांत्रिक पार्टी अपन कार्यकर्ता एवं अगुवा सबके जनकपुर में आई प्रशिक्षण देलक अछि। प्रशिक्षण राजनैतिक, सांगठनिक एवं व्यवस्थापन सहितक विषय पर केन्द्रित छल। पार्टीक महासचिव विजय कुमार यादव जानकारी देलनि अछि। पार्टीक अध्यक्ष प्रवीण चौधरी, केन्द्रीय सदस्य राजनारायण मिश्र तथा पत्रकार उमेश यादव सहितक व्यक्ति सब कार्यकर्ता सबके प्रशिक्षण देने छलथि। संविधानक विवादित विषय समाधान संदर्भ में विमर्श करऽ लेल आइ सिंहदरबार में बैसल 27 दलक बैसार विवादित विषय में बुंदागत विमर्श कर निष्कर्ष निकालऽ के निर्णय कयलक अछि। बैसार में नया संविधानक विवादित विषय के कोना समाधान का आगू बढ़ल जाय विषय में विमर्श भेल अछि। एहिसँ पहिने दल सब संविधानक विवादित विषय समाधान करऽ के लेल गठित उच्च स्तरीय कार्यदलक म्याद नहि थपि कऽ संविधाने सभा सब विवाद समाधान करक सहमति जनौने छल। कार्यदल के म्याद अघन 25 गते समाप्त भेला के पश्चात संविधानक विवाद समाधानक लेल निष्क्रिय भेल दल सब आइ सब पुनः सक्रिय भेल अछि। बैसार में संसद के नियमित अधिवेशन बारे सेहो विमर्श भेल बताओल गेल अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव यह 25 गते बेरिया के 4 बजे नियमित अधिवेशनक आह्वान कयलनि अछि। 27 दलक बैसार काल्हि फेर बैसत। मधेस क्रांति फोरम नामक पार्टीक कार्यकर्ता सब 70 में मधेसी जनाधिकार फोरम नेपाल लोकतांत्रिक के अध्यक्ष तथा उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार के कारी झंडा देखौलक अछि। सभासद संजय शाहक नेतृत्व में रहल नव मधेस क्रांति फोरम नामक पार्टी कार्यकर्ता सब 70 के रूपनी में उप प्रधानमंत्री गच्छेदार के कारी झंडा देखौलक अछि। उप प्रधानमंत्री गच्छेदार सहितक नेता सब सभासद संजय शाह के पद मुक्त कयने निर्णय के विरोध में कारी झंडा देखाओल गेल बताओल गेल अछि। 70 के कल्याणपुर में फोरमक 3 दिना प्रशिक्षण कार्यक्रम के उप प्रधानमंत्री गच्छेदार उद्घाटन कयलनि अछि। प्रशिक्षण कार्यक्रम में सप्तरी जिला के 114 गाविस के करीब 1500 प्रतिनिधि सब सहभागी छलथि। संसद के सार्वजनिक लेखा समिति 1 महीना भीतर कैसिनो उठावा बाँकी रोयल्टी उठावा सरकार के निर्देशन देलक अछि। समिति के भिनसर बैसल बैसार से मंत्रालय के अधिकारी संग जानकारी लेला के बाद एहन निर्देशन देलक अछि। पुरान कंपनी से रोयल्टी उठावा बाँकी रहल समय में कियाक मिनी कैसिनो संचालन कर देल गेल कहैत समिति सरकार संग स्पष्टीकरण लेलक अछि। काठमाडौँ आ पोखरा में रहल 10 में से 9टा कैसिनो सरकार 22 करोड़ 97 हजार से बेसी रकम उठावा बाँकी अछि। बैसार में पर्यटन मंत्री शरद सिंह भण्डारी उपस्थित नहि छलथि। मंत्रालय के दिस से सचिव किशोर थापा सहभागी छलथि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा आइ करीब 500 लीटर अवैध मदिरा नष्ट कयलक अछि। बीतल 1 महीना में धनुषाक विभिन्न ठाम से बरामद कयल गेल करीब 500 लीटर मदिरा के धनुषा पुलिस आइ नष्ट कयलक अछि। धनुषाक फुलगम्मा, जनकपुरक माछा बाजार तथा जीरो माइल क्षेत्र से बरामद कयल गेल ओ मदिरा के धनुषा पुलिस आइ पत्रकार सभक रोहबर में नष्ट कयलक अछि। विभिन्न ठाम से अवैध मदिरा बरामद कयल गेल होइतो एहन मदिरा बनाबय वाला व्यक्ति सब पुलिस के देखते फरार भ गेल धनुषा पुलिस जनौलक अछि। धनुषा के गोदार में आई भेल आगिलगी में करीब 35,000 मोल बराबर के सर सामान सब जरिकर नष्ट भेल अछि। गोदार 5 के लक्ष्मण सहनी के फूसक घर में आई भिनसर लागल आगि सँ सहनी के घर में रहल 8,000 नगद, चाउर, लत्ता कपड़ा सहित करीब 35,000 मोल बराबर के सर सामान जरिकर नष्ट भेल इलाका प्रहरी कार्यालय गोदार जनौलक अछि। स्थानीय वासी आ इलाका प्रहरी कार्यालय गोदार के इंचार्ज श्याम कुमार आलेख नेतृत्व में गेल टोली आगि के नियंत्रण में लेने बताओल गेल अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य अर्जुन नरसिंह केसी जनता के माया से बेसी बंदूक के छाहर पसंद करऽ वाला एकीकृत नेकपा माओवादी कारण शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंच नहीं सकल बतौलनि अछि। नेपाल प्रेस यूनियन आइ भोरे राजविराज में आयोजना कयने पत्रकार भेंटघाट में ओ बल आ बंदूक के भर में आगू बढ़ खोजने हठक कारण शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंच कठिन भेल बतौलनि अछि। तहिना बहुलवाद के नहि मान्य आ एकदलीय शासन स्थापित करऽ खोजने माओवादी के कारण संविधान लेखन में बाधा उत्पन्न भेल उल्लेख कयलनि अछि। किसानक आत्महत्या किसानक परिस्थिति मानल जाय त सन् 2009 में भारतक किसान के हालत बदतर भेल अछि। राष्ट्रीय अपराध हत्याक तथ्यांक ब्यूरो के अनुसार सन् 2009 में भारत में 17,368 किसान आत्महत्या कयने अछि। किसानक हालत खराब भेल अछि। एहि बातक अंदाज ऐसा लगाओल जा सकैत अछि जे किसानक आत्महत्याक ई घटना सन् 2008 तुलना में 1,172 से अधिक अछि। महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आ छत्तीसगढ़क किसानक स्थिति सबसँ अधिक खराब रहल तथ्यांक में उल्लेख अछि। किसान सभक आत्महत्याक घटना में 62% घटना एहि राज्य में भेल जनाओल गेल अछि। भारतक 2G spectrum मामलाक संयुक्त संसदीय समिति द्वारा कयल जायवला जांचक मुद्दा पर गतिरोध समाप्त करबा लेल आयोजन होवला सर्वदलीय बैसार में भाग लेबाक भारतीय जनता पार्टी घोषणा कयलक अछि। लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार एहि विषय पर आगामी 30 दिसंबर क सर्वदलीय बैसार आयोजन करक निर्णय कयने छथि। एहि मामलाक जांच संसदीय जांच समिति अथवा लोक लेखा समिति से कराओल जाय, एहि विषय में विवाद चलि रहल अछि। प्रधानमंत्री मनमोहन सिंह 2G spectrum मामला में लोक लेखा समिति समक्ष प्रस्तुत होबक प्रस्ताव कयने छथि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 20 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। 19 करोड़ से बेसी राजस्व बुझावा रहल कैसिनो सबके लाइसेंस रद्द कर सार्वजनिक लेखा समिति द्वारा सरकार के निर्देशन। संपूर्ण वामपंथी शक्ति सबके ध्रुवीकरण आवश्यक रहल माओवादी के अध्यक्ष प्रचण्डक कहब। आ तमलोपाक तेसर वार्षिकोत्सव आई भव्यता के संग मनाओल गेल। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।